छौड़ा एलै हँ के छौड़ा अहाँके भाय फुचका सासुरसँ से की कहै छै हमर घरवाली अलगे रहत ओकरा घरवाली आ सास ससुर कहलकै हमर बेटी अलगे रहत है ने। हँ तऽ सएह हम कहबे करबै, दलान दलान परका घरमे आनि कऽ राखै लए। आ घरमे थोड़े ने छै एगो रुपैआ बनबैके लेल। आ लेकिन अहाँ बड़ भायके करै छलियै। देखियौ देखियौ, बियाह होइते। हँ हँ, तऽ अहाँ एनाहिते करैत रहियौ, अहाँके सब करैत रहत, लेकिन नीक लागैए। ठीक छै ने, चलू राखू अहाँ फोन। अहाँके जेहन दशा यऽ ने, ताहि दुआरे सब गर्दन काटैए जे, ताहि दुआरे सब गर्दन काटैए। कहलियै भैया के हँ। भैयाके की कहबै? हँ, अहाँके तऽ नीक लागैए ने यौ? कथी नीक लागै है? सब अहाँके करमाती, सब अहाँके। हमर करमाती? हँ, हम ही घरवाली के नैहर। हँ तऽ अहें अहें तऽ झगड़ा अपन दुनू प्राणी में भेल छल उठम बल्ला तखन गेल। हँ तऽ अहें के चक्कर में ना भेल? हमरा अहें के चक्कर चक्कर में में किया हैत यौ? हमरा चक्कर में किया हैत? हम तऽ रहबो डेली। नहि हाँ करियै। हाँ, तऽ अहें के हम चक्कर में तऽ हमरा रहबो नहि करू। हमरा दुनू से प्राणी भेल। में की भेल आ नहि भेल, आ झूठे के जे हमरा सनै छी तऽ से हँ, नीक हम नहि अहाँके हैत। सानब केला बुझलहुँ ने? अहाँके नीक चक्कर में नहि हमरा हैत। भागल। भगवान नीक नहि करता, बुझलहुँ? भगवान नहि नीक हमरा करतै। सनै छी से। एक हफ्ता से हम दौड़ा रहल छी, हमरा हँ, आइ बंटवारा अहाँके करियौ। सास ससुर एतेक नीक, बहु एतेक नीक। हँ, जाहि बहुके अहाँके साल भरि नहि अयला भेल, आ ओ कहैए जेना जेना मनसा नाच तेना तेना अहाँ नाचै छी। नहि, ओ हमरा हँ? नचबै। हँ तऽ सएह हमर तऽ। बहु है। हँ, हमर बहु। हँ तऽ एक दिन देखबै केहन टीप पकड़ि कऽ, तकर बाद अहाँके ठीक करत। हँ बुझलहुँ तऽ ने? बंटवारा से कऽ दियौ। देखबै। कथी अहाँके चक्कर में हमर घरवाली नैहरा में रहै? बँटवारा नैहरा नहि में हैत किछो, बँटवारा एखन किछो नहि हैत। हँ, कतऽ भायके नहि जानै सामने छी, हमरा रहू। बंटवारा करियौ। कथीके साथमे? हँ कथीके तऽ हमर साथमे बाबू यौ? नैहरा में नहि रहतै। एतेक दिन जे खेलियै पिलियै से लौ ने बियाह दान कथी कऽ के? लेलहुँ से हँ तऽ दियौ। सबके हक रहै। आँय? कथी सब हमर कथीके हमर हक बाप रहै नहि छै? हमरा हँ भाय के तऽ केलकै? बाप आँय? केने छल भायके, तऽ भायके जन्मेने छल, अहाँ तऽ भी केने छल, से कहू ने। हँ, हँ, सबके हक होइ है करे के। सबके हक होइ छै, ओनाहिते हक हँ तऽ होइ बाप वाला छै? हिस्सा है तऽ हम बंटवारा हँ, नहि लेबै? बाप वाला हिस्सा यऽ? कथी बाप वाला हिस्सा यऽ? देखो, कथी हम के बाप बहस वाला नहि करै छी। हिस्सा? हमरा बंटवारा हँ, कऽ दियौ। हमर बहु नैहरा में है। आँय? बहु नैहरा में, एतेक अहाँके इज्जत पर में गिरैया बहु नैहरा में यऽ। आ बहु जे गेल छल चिचिया कऽ भोकरि कऽ टोल पड़ोस सब पूरा घिना हँ कऽ तऽ सब अहाँके तखन वजह नहि से, अथी सब अहाँके लागल। वजह से। हमरा वजहसँ? हे यौ, आगि नहि उठाबू, कतौक हूँ नहि रहब, तब बुझलहुँ बंटवारा ने? मांगे तऽ कतौक अहाँके नहि रहब। आ ओ साउस ससुर नहि देत सब दिन काज, लऽ लेत लऽ लेत आ तकर लाति मारि कऽ हँ भगा कथी देत। हँ तऽ आब बुझलहुँ ने? अपन हमर ओहे ने, अपन ओहे। अपन ओएह ओएह अहाँके जन्म देने छल, ओएह माय छी, ओएह बाप छी, ओएह सब चीज हँ छी। तऽ बहस करे ला नहि एलहुँ हँ, बंटवारा करियौ। किछु नहि भैया नहि बँटवारा आयत ने हैत। तऽ अहाँ किछु अहाँ नहि रहियौ सामने। बँटवारा हैत, लो बुझलहुँ? हँ तऽ अहाँके बहुके राखैके यऽ ने, तऽ ओहि बेला दलान परका घरमे जाउ, लऽ जाउ, अच्छा राखू। अहाँ बड़ बुझलहुँ? निमन। आँय? हँ। अहाँ रहियौ ईंटा वाला दू देने दू छलियै दू ईंटा? दू गो ईंटा वाला ईंटामे घर देने छलियै आ एको गो हम जाब रुपैआ? खपरा एको गो वाला। ईंटाके दाम देने छलियै? कमाइ तऽ छलियै, देने हँ छलियै तऽ एको कोन ईंटाके समय में? दाम? बाप के समय में बनल है। तऽ बाप बापे बनेने यऽ? हँ, चलि गेल बाप श्राद्ध। हँ तऽ बाप के श्राद्ध सामने बापोके बनल गारि हेतै। सुनाबऽ दू गो चाहै घर छियै? एगो ईंटा वाला तऽ हम ले बापोके गारि सुनाबऽ चाहै छियै? सारा कोनो जे बाप ये फेर गेल कहै छै हमरा तकरासँ बाप के पुछियौ गाड़ी मत गऽ दू। जे कए गो रुपैआ देने छलहो? हँ, बापके समयके छियै, हम बापके समयके छियै। हूँ, हँ, हम रहबै झोपड़ी में, रहि अहाँ जायब रहबै ईंटा घरमे में। दुनू प्राणी। कतऽ नहि होइ तऽ हम ईंटा वाला तऽ एगो रूम लेबे हँ तऽ करब। देख, देखै छियै केकरा हँ तऽ बापके देखियौ दम केना नहि छै। जाइ छी मुखिया देखै छी, सरपंच के जाउ ने बहुत मुखिया बेमानी सरपंच केने लग, सब जाइ छी जाउ ने हम मुखिया कहै सरपंच छै। लग, अहींटा के चिन्हैये?